आन बेटी टीका कऽ दै छियौ कोन ठीक नजर गुजर लागि जेतौ तब तब खेले जइहे के आन सरिया दै छी सब बेटी गे ओकरा जोरे घरे जे घूमे की निशा घरे खेल लिए आ चल लिए की आ कृति छोड़ घरे नहीं जाइए बुझली वो नहीं निक आदमी है आ कहबो करतो हमरा घरे किछो खो तो नहीं खइहे की तोरा बड़ समतोरा फेवरेट हो का जहाँ समतोला के देखते रहे तहाँ केकरो घर भागि जाते रहे छै। तोरा देते ने त हम खा लेबै आ ये कथे बजे छै गे देखै छी एक चट केना देब तो सुति रहबी हे हाँ मैं समतोला नहीं तो खइहे बुझली केकरो घर के खइबे नहीं खाई है की बेटी हमारी बेटी बुधियार है बुझली आप जो खेले के हो तो चल जो खेले जो बढ़िया से जाइए बुझली ए छोड़ के समतोला कते बढ़िया लोग है आ भूला जइयो अभी है ना तो कहै छै भूला के कीन के आन देला चौक पर से पुष्पराज छिके गणेश तऽ अपने देख लेने छी ने जाकऽ छौड़िया और जरे फिल्म। हे तऽ हमर बाबू ओहि ला पितायल है। टेंशन केला लै छियै? अहाँके अभी मन करे फिल्म देखे के नहीं, हम अभी देखाय अबै छी, खाली अहाँ लहब ने ढोआ। केहन है के केहन आदमी हमरे से उनटल ढोआ ले, अपन ढोआ दोसर छौरी पर खर्चा करलो, हमरा से पैसा ले। ओहू दिना दोसे रहली देने, कहाँ छली हमरा ला, हमरा घर में से ढोआ नहीं दी है। एहि के मतलब अहाँ छौरी सब जरे घूमे गेल छलियै? छौरी नहीं, छाड़ा छाड़ा दोस होय है। छाड़ा सब जरे। तऽ हाँ। अभी केना कहै छी ओहू दिना दोसो रही देने? तऽ दोस छौ, सॉरी सॉरी, छाड़ा रहलै। नहीं नहीं, एगो बात कहू तऽ हमरा अहाँके जे कहलियै ना कि अहाँ फिल्म देखऽ जायब तऽ हमरो लऽ जायब, तऽ हमरा कैला नहि लऽ गेलै? अकेले केना गेली से कहू। तऽ हमर दोस्त सब हमरा, हम सुतले रही ना तऽ हमरा पकड़ के लऽ गेल। जाउ दोसे सब लऽ, दोसे सब काम याद, हम जाइ छी। बाबू केला पिताइ छी? अहाँ के बजे जायब? अभी कते भऽ गेल? 3। साँझ में चलै छी। साँझ में चालू हाँ, होतै? हाँ चालू होतै। हाँ तऽ चलू। भरि राति देखब। ठीक। तऽ हम ढोआ के उपाय करै छियै। हाँ। फोन करब तऽ सीधा चलि आयब ओतहि। अइया डापर नहीं गिलका का डापर। ठीक है होते। हाँ तो हमारे एगो चीज बिसरी छी, जल्दी से ना दऽ दू। Thank you. Bye bye. Bye. जा। जाओ सर, साँझ में तक कह दिलिए जब ही देख जेबी में तो फुटू कौड़ी नहीं है। आ हिरे बा करे छी उपाय, जाइ छी मांगा ढोआ। सृष्टि छी गाय प्रीता के नहीं मार मतार कहाँ घर में भौजी छियै काहे गई गई काहे जेने मतार झूठी तेकर तेने बेटी झूठी कहाँ आई रे बा उम्हर उठ उठे ना कतऽ गेलो कह ना घूमऽ गेलो कम्हरो आय कथी भेल आय? गाँव बहन के चलि एलियै। काम छली तऽ गेल छलियै, अकेला हमरा बेटी के डटी छी ओना। आँय? कहाँ डटे छलै? पूछै छलै कि कतऽ गेलू मतार। कैला कथी भेलै सब पूछै छियै? काम छलै ते लागिए। कथी भेल गे सृष्टि? नहि कथी भेल यऽ। कोन काम हब? 1500 रुपया लाउ तऽ। 1500 रुपया? हाँ। 5 रुपया हेबे नहि करी, 1500 रुपया कतऽ देब? आँय? ब्यूटी पार्लर में जाय लागी एके दिन पर ढवा रही हवा। 5 रुपया में जाबै। तोहर खाय ला नहीं हब बुझलियै? जहर खाय ला हमरा लहै खबै, हमरा लहै 5 रुपया खबै। जानु अपने खा लू ना तऽ। केला कहै छै हमरा ला जहर खाय ला ढवा नहीं, ढवा लाउ छै बेचानी। आ ये हमरा ढवा के तऽ हमरा से फर फरी ढवा से गाछी है से तोड़ तोड़ के आन के दू अहाँ गाछी के। तऽ नहीं हेबे लेकिन अहीं ला बैंक हबा भैया जब विदेश से भेजे से कतऽ धरे छी ढवा? कर्जा वाला के दऽ देली नहीं हमरा ला। कर्जा वाला के नहीं कहै छल कनी मनी है घर में आरो ढवा लाउ छै बेचानी 1500 रुपया। नहीं घर में जाउ ना खोजलू ना कतऽ पैसा हबा तऽ। आ हम सब पेटी के ताला तोड़ देब, हम कह दी छै गाड़ी बात। अपने मने तोड़ देबै? हाँ तऽ आँय? केकरा मने? किन किन गाड़ी छै ताला से तोरी हब आ बड़ हब ना पैसा उड़बे के ने तऽ जाओ कमाओ ग आ तब बुझ। तब? हाँ। नहीं देबी पैसा? हमरा ला पैसा रहे तब नहीं देब अहाँ के। अच्छा ठीक है नहीं दू। चोरी कऽ के हम आनू अहाँ के पैसा पोसी होब से। अच्छा जा रुक सार बेटी तू तोरा हम देखबे छियै। सृष्टि छी गाय तो बड़का काता कल बिस्कुट खैबा? बिस्कुट खैबी? नहीं खैबी? कुरकुरे? नहीं। कथू तऽ खो ना, चल तोरा दोकान पर कथू खाय पड़तौ, खैबी नहीं? आय हाँ आप खेबी? चल तोरा हम बिस्कुट खियाबै छी। पानि भरि कऽ राखि लै छियै ताले तरकारी के कुछो नहि, सीमे तोड़ि लै छियै सीम है। सब तारे वाले भौजी आए? हाँ बौआ, सृष्टि के लऽ के लिअ। हाँ घरे केओ नहीं है, भौजी सब चलि गेली कनी मार्केट। हाँ। आ हम जाइ छी बैट बॉल खेला, तऽ हम कहले केना जाब एकरा लके बैट बॉल खेला, जाइ छी सब तोरी वाले भौजी धयाब। ए ओना हमरा लग रहि जाइ है सृष्टि बौआ। ठीक है, एतै खेल तू, ताले की कहै छै अबै हो काका खेल के। हे घरे नहीं जाब दिए, अभी घरे क्यों नहीं है? तऽ अहाँ सब अपने चलि एबै ने लिया? हाँ, हम साँझ में चलि आबि लिया। होते। आ तहन रह कहुआ नहीं जाइ है, बुझले कि नहीं? ओना मर चमेटा से मुंह ओना फुला पहिले देबो हम। फटकारै छै भतीजी होत। आगे मारबो करे हौ काका। आँय बकलेल है ई भुल्ला, देखी तऽ धिया पुता के केना मारे है। ले चल चल, पानी भरै छियै आ खैबी कुछो? भूख लगल हौ? चल देबो खाइ लिया, पानि भरि कऽ अबै छी। घर अंगना में लागल है, बाहर जे छियै आ सृष्टि एते मोट के लगा दी खेल के घर अंगना में, आ बड़ी काल के गेली खेल। रुको नहीं है। कथी? छिया नंबर केकर है? अब अहाँके मोबाइल में कहीं के केओ फोन करत होत ने। हाँ, कथी? हमर भतीजी किडनैप है? यहाँ कथी बाजै छी? हमर भतीजी अभी दूरे पर खाली छलिया। हाय बोला, कथी भेलियै? हाय। कथी? बाप रे बाप, 50,000! के किडनैप कऽ लेने यै। न तऽ मारि देबै। हो बा, हो बा। ये भुलाइयै, कथी भेलै? कथी भेलै, कहू ना। सृष्टि के किडनैप कऽ के लगेला। ये के यै? हम की जाने गेले किडनैपर। के बेटे दूर पे अकेले चले या भुलाइयै, ये क्या फोन कर रही है? पूछ। गर्दन पर छोरा देने है। मार के हमर बेटी या सृष्टि या या गोर लागे के हमर बेटी के फोन, ये फोन लगैयो ने। कथी कहलक यै? काटि दिए। कथी कहलक से? 50,000 रुपया लऽ के आबे लागी। 50,000? आ सेहो कते? आधा घंटा में न तऽ खलास खत्म। ये माय के यार बात कला बजे छियै। ये रुको, हम लोग के घर में से ढोला के। सारे बेटी के यहीं के तभी सलाह मुझसे कलो तो नहीं देले हा। आई अभी अपने मने निकलती 50,000, चलती सारे के आई भयंकर पार्टी। ए जल्दी से ना लग ना। ये बुलाइए। हाँ। चलू नहीं ये। भऽ गेलै? हाँ, गन के धेलिए ना? हाँ, 50। घटी तऽ नहीं ना? नहीं, 50,000 रुपया है, चलू ना। आँय? घरे। घरे जेबी? देखी न, तोहर मम्मी नहि आयल छौ अखनी, बुझलियै? मम्मी एतो नहि तऽ चलि जइहे घरे। नहीं, वो मम्मी अंगने पर है। तोहर मम्मी अंगने मे हौ? कतौ नहि गेल हौ? आँय? नहीं। आँय, बुला तऽ कहलकै से बाजार गेल है। तोहर मम्मी बाजार नहि गेलो या? झूठ बोली हूँ। के भुला अंकल? हाँ। आँय, झूठ बजे है? बाते न बुझलियै, कहूँ एकरा नहि था होते धिया पुता के केना गेलियै। ये ने सुन न बेटी, भूख लगला? भूख लगला? भूख लगले तऽ मांगे न, देते खाइ लए, हम देबऽ खाइ लए। तऽ मम्मी एतै ने तऽ लऽ जेतौ। नहीं, मम्मी लगा। मानबे न करै है। ठीके है, चल देखै छियौ एलो कि नहि एलो। चल, रुक, घर लग रुक। धिया पुता कते दोसर आदमी लग रहतै, मतार बाप के याद चले अभी। चल। या बुला, या बुला, ये या के भैया जाने त हमरा मार देतियै। ए, कनी कम कानू ना भाई, कान के जाली फाड़ देलक हमर। आई हमर जीव हाथ उरी हमरा बेटी ला यहाँ के केन कसाई छियै। दे रे भाई, अभी किडनैप पे कहीं नहीं मार तो नहीं देल किया। माय माय, कोन ठीक ये? क्या बहिन? ये हमरा बेटी के किछो भऽ जेतै, हम मरि जेबै। ये भुलाइए, चलू ना ये हाली। चलो, चलो, चलो। ये my, ये भुलाइए, कतऽ कहलो से कहू ना। चौरी में, चौरी में। ये कोन चोरी में जे? पीपर गाछी जे हवा बड़का। आयो पीपर गाछी ला। हाँ, ये चलो ना हाल ये से ना। चलू ना हाली सन। ये भुलाइए। हे का मम्मी के नहि कहिया जे बोलू हमरा काकी खाइ लए नहि देलक, खाइ लए तऽ पुछलियौ या। ये भाई भाई, आइए दीदी, कतऽ चल हमर बेटी ये? ये सृष्टि के हमर बाबू, हमर सोना के, ये हमर बेटी के। कोन छलियै? ओए तऽ साँझ आइए में। दीदी, कतऽ चल हमर बेटी ये? कतऽ छलै? हमर घरमे छलै तऽ। अहाँके घर में? हाँ। भौजी, लाउ ढोआ धली छी, लाउ। पानी बाजार का जाने तोर बेटी जब भेट गेल तऽ ढोला के कथी करबै ये? कहूँ जाइ छी किडनैपर के दऽ दे, कहूँ दोसरो दिन आबि कथी किडनैप एहिमे कऽ लती तऽ। बात दालि मे काला कथी, हमरा से कहू ने। ये दीदी, ये बुला के मोबाइल में केने दिन फोन केने के चला के बेटी के किडनैप छै कह देने ये, 50,000 रुपया नहीं देब नहीं त काट देब गर्दन हमर बेटी के। तऽ दे। भुला तऽ नहि कहलक जे सप्तरी वाली घरे हम दऽ आयल छी बेटी के? इसे नहीं कहलक, ई त हमरा देलकै, कहलकै भौजाई हमर गेल है बाजार। अहाँ घर धरी हम तो बड़ी काल से हमरा ल छलिए, हम कहलिए आबे, ई कहलकै हम जाय मम्मी ले तो हम ना आबै छलिए। एहि के मतलब बाजार खास हुआ तोरा ला कोनो फोन आयल छल? झूठे के नाटक करे छली हे, पैसा ला पहिले बाजार खास जा मोर के वाला नहीं त ओने में हमरा जीव हाथ उड़ल छल। हां ई तकर मतलब ई हमरा घर में राख के आ बेटी दिए कहलकै जे किडनैप भ गेलै। ये दीदी कते कभी हमरा सेल से 1500 रुपया मांगे बुझलिए, वहीला नहीं देले तो वहीला बाजार खसवा के दे मैया के लागल ये लाज नहीं होइए भुलाए। हमरा कथी नहीं लाज लगी है? त कई लोग हमर घर दे लिया किडनैप क अधिकार को पैसा मांगी छलिए। तो ढौवा नहीं दी त की करिए? आ दुइये दी दिन पर जे एंटिंग पेंटिंग डेंटिंग करी कत सब भी ढौवा अपन 150 रुपया मांगलिए 5 साल पर नहीं देलक त कथी करिए? नहीं नहीं डेली डेली अहाँ के 1500 1000 रुपया देत, जर जुआन छियै आब कमेबै से नहीं होत, भौजाइये का भाइये का कमाई बास जे रखै छियै त बढ़िया बुझाइया सब दिन दे तू 200 रुपया नहीं आके देख दे है। ये कल्ला झूठ बोलैत छियै, कल्ला तू हमरा एगो उठाबै छी, पहिले पैसा दे छलै दीदी या छोड़ सुन के पछाड़ी पैसा लुटाबै छलै। ने त अपन कमाई में गुनाठी लागि गेल है आ भाई के कमाई के छोड़ी पछाड़ी उड़बै छी त के उड़ब देत? तो भाई भाई केला रही है, छोट भाई के ऐसे मौज करवे लागे। हां देखू त ये अपने घर में डाका डाली चले, देखू त घर वाला के फोन करके कह बुझला कि नहीं घर से निकाल देता कि नहीं, एकरा तो बढ़िया होत। एकरा भैया के फोन करे के हमरा घर से निकाल दू। एकरा छी आई हम सब देर ताक लेली, चलू ना फिल्म के टाइम भ गेलै। के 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 छी अहाँ के? जे माय गे हमरा तखनु खुमा कहल के ल जाब साँझ ने 3 बजे, अभी कही के छी अहाँ? दू भाई जान नहीं पहचान के करने भाई। रुकू ना फिल्म देखे जाई है, फिल्म देखे वो अकेले जाते हम कथी करे जा? ई के है बॉयफ्रेंड है। आई दीदी ये कोन हम झूठ बाजै छियै, देखियौ कतौ से ने कतौ से चलि एली वा। यौ ढौआ भेल त चलू ना देख टाइम। भाई ए मार खियाब तब ऐसे जा जाओ ना। है त लजियौ ना नहीं हबा। बहु के लजियौ ना फिल्म देखबै ला। नहीं हमर बहु हम केना लजिए? जाओ ना दुनू किरनी बेच लेब आ तब एकरा फिल्म फिल्म देखा देब। जाओ ना तोरा बाप हमरा ई धरती पर जिंदा रखते दुनू किडनी बजर बेच खसवा देबी ने त। तो हमर जब पीत जल हरली नहीं त देखै ईटा मारते ईटा से कपार फोड़ देबू हम काटे वाला नहीं तो। साइकिल जाओ ये कन्या निक कर छै, एको रुपया नहीं द, सब के बिगड़ गेलै। हम त पपने में 5 रुपया नहीं साटे देबे मरते वाला के। हम जहाँ तक घर वाला से बात कर आ एहन एहन देवर के खाइयो ल नहीं द। हम त कते खाइ ला देबे, हम त चाटे ला देबे, मुंह में टाटी धरा देबे लगवा हम धरा देबी हम। हाँ बात कर गे माय गे माय बनतरे वाली छलै जे हमरा पर शंका नहीं केलकै, दोसर गोरे त कहते सप्तरिये वाली किडनैप क लेलकै। या यौ रुकू ना कतौ भागल जाइ छी? जाइ छी आब घरे। जब अहाँके नहिये जाइ छल देख दिए के मन छल त कहि देती हमरा, टाइम केना देलियै? दू भाई ओते दिमाग लगेली आ दिमाग नहीं लगले त हम कथी करिए? कहा ने दिमाग नहीं लगले, कहे ना हमरा भिखारी छी, पहिने कहि दी। दू भाई घर में ढवा नहीं दी त कथी भिखारी छियै? पितलरवा लागे छियै। त अहाँ एहन भऽ कऽ कथी करै छियै? बैठे कऽ खाइ छियै? त कथी करिए? निकाल कोनो काम धामी त अपन घर में चोरी चपाटी करै छी, बात खत्म। भुला बाबा केना झंझट करै छी? उ फिल्म पुष्पा फिल्म देखे लागे मार करै है। हाँ त नहीं कथी भेलै त? नहीं देखबा जाय के मन छलै त हमरा पहिने कहि देती ना, टाइम केला देलखिन? काहे ला जाए, काहे ला जाए भेलै आब? हाँ हम नहीं जाइ छी आब काल्हि। काल्हि सबेरे ला जाब आउ। काल्हि अहाँके कतऽ से पैसा के व्यवस्था होत? अहाँके भौजाई आब नहीं देत। भिखारी सबसे केला प्यार कर लै छी? कथी? चलि जाउ फोन आने। अरे सुनू ना फिल्म देखबै? हाँ आँय हाँ फिल्मे देखबै ओही हमहूँ लागे। चलल छी फिल्मे देखै लए। त कथी कह चाहे छौ तू? तऽ तू जो ना हम लऽ जाइ छी फिल्म देखबै लए। अच्छा हमको संतोष पागल समझे है क्या? जो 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 नहीं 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 पूरा तोरा नहि। पागल तऽ छिते छी। केना करब? हम जाइ छी देखै लए, जेबै देखै लए फिल्म? उ नहीं जती तू हाँ जा। जइबै हम, अहाँ साइड हटू ना। गे हम बॉयफ्रेंड छी त एकरा जोरे जाके तू कथी करबे? हमरा पुष्पा 2 फिल्म देखला नै, बॉयफ्रेंड के चेंज करऽ पड़तै त हम कऽ लेबै, साइड हटू। ए, ई भेलै बात ने, देखलै संतोष पागल छी तू कि नहि? चलू है हट न, हट न, हट न, चलू। गे गे तोरा चलते हम की की निकली, हम अपना भतीजी तक के किडनैप कर देली, लेकिन तू हमार मजबूरी नहीं बुझले, चल गेले ने भाई दाढ़ी मुँह वाला जोरे। जो हमू जाइ छी कमाई खटाई, तोरा से बढ़िया बढ़िया छौरी के लके घूमी जनकपुर में हम रुक आ तोरा जरेबो तकी चौनेट के एक चमेटा में मुँह फुला देबो। हाँ।